रे बा कते भिनसर भऽ गेलै दिन निकलि गेलै आ एते बजे तक सुतले रहि गेलियै ये ये देखियौ इहो बेचारी भरि राति जागले भरि राति मरबा पर तते विध बात भेलै जे हमहूँ थाकल छी इहो थाकल सुते दै छै जाइ छी अपने फ्रेश भऽ जाइ छी इहो अपन उठतै तऽ फ्रेश भऽ जेतै बाप रे बाप रौदा तऽ लगै छै जेना जान लेतै आ प्यासो से जान जाइ छै लेकिन घास भारी देखियौ देखियौ हम तब खेतोसँ एलियै एकरा आरके एखन तक सुतले छै ये ये कनिया हँ उठू ने देखियौ दिन कतऽसँ कतऽ गेलै अहाँ सब सुतले छी एखन तक की भेल किछु काम छन देखियौ हमरा कोन काम रहतै अहाँके नव नौताइ रैली सबेर सकाल उठ उठब अङ्गना घरमे लोक आबैत रहै छै ससुर भैंसुर एना सुतल रहबै तऽ की कहत ताहि दुआरे उठा देली अपन अहाँ कोन अहल टहल करबै हम अपने एखन करैवाली छी ठीक छै तऽ बौआ कतऽ गेलखिन नहि पता सुतले छलखिन उठि कऽ कतहु गेल होथिन ठीक छै जाउ घरमे पर रहम जाउ बुझाइ छै लाइट नहि छै कि की पंखो नहि चलै छै गरमसँ तऽ लगैए जेना मोन औलबला यऽ बादसँ एलियै हन एके थाकल थै जाइ छियै गाछिएमे बड़ नीक हवा दै छै ओहे ठाम कतहु पड़ि रहम एक रत्ती एतऽ पड़बो करम गरमसँ नींद नहि हैत बाप रे बाप हमर घर वाला के देखिए उठा देथिन रहे से नहि जे केने हम जाइए बाथरूम से नहि जानि पर हमरा पता छै जे एतऽ कतऽ बाथरूम छै हमर दियादनियो तेहने छथिन एलखिन आ कहि कऽ चलि गेलखिन हमरा बतेबो नहि केलखिन जे केने हम जाइए बाथरूम नहि जाइए हे भगवान हमरा जोर से लागल छै हम केने जाइए जाके सबसे अच्छा देखै छै जे केने जाइए नहि जाइए हमरा तऽ जोर से लागल हम कतऽ जाइए नहि जाइए गे माय गे माय बाप रे बाप एने तऽ बाथरूम पता नहि एते बचि जाइ छै सबसँ नीक छै नहि ने केओ छै बाप रे बाप ई रातिमे कथी हम खा लेलहुँ से नहि जानि पड़े झूठे के एते हमरा पेट खराब भऽ गेल बता बता कनि उठा कऽ जेतै रहए हमर घरवला जे बाथरूममे चलि जेतौ रहए हम आइ तऽ कऽ लेलियै हन केओ देखबो करतै कतऽ कतऽ लागि रहल है केओ आबिओ रहल छै डरो लागे बाप रे आब मोन कनि शान्त भेल हमरा चल जाइ छी अङ्गना जल्दीसँ अभी नहि केओ आयल तऽ आबि जेतै केओ एक्शन अरे बा ई कोन मौगी बसवारमे आबि कऽ पड़ल छै जैते ई तऽ हमर पुतहुआ छियै हियाँ किया पड़ल छै हे ये कनिया ये ये कनिया ये लागै छै दारू पी कऽ पड़ल छै की भेलनि बाबू की भेलनि मुँह पर देखियौ तऽ की भेलनि मुँह पर हँ कथी भेलै हमरा मुँह पर पहिले हाथ लगा कऽ देखियौ ने की भेलै की भेल मुँह जकाँ महकै छै बाबू के हगलखिन मुँह पर तहन तऽ अहाँ जे छै से एतऽ कथी लए सुतल रहियै आबि कऽ बाबू एलियै खेतसँ से गर्मी रहै छलै लाइन नहि छलै ओहि दुआरे तऽ आबि कऽ गाछीमे सुतै लए एलियै कहलियै हवामे बाप रे। घर अङ्गना अहाँके नहि देखा देलक आब देखियौ के हगलखिन मुँह पर के धोछवा धोछिनिया के गाछीमे साँप डसि लिते रहै आँय आ तब हमरा मुँह पर आबि कऽ हे गेलक टाटी वाला फौती वाला हेजा वाला मरकी वाला टाटी वाला बाप रे मैग मैग अब हम कोन उपाय करब बाप रे गाड़ में सांप डसतौ तोरा घा हतौ कैंसर हतौ मैंग में हमरा मुँह पर आगि देलक बाप रे ई तऽ लगै छै सौंसे मुँह आगि देलक हमरा हाथ आर में लागि जाइ छियै पहिले। छलै अंगना में पूछै ले तकर बाद हम अट्ठी से तऽ हम गरियेबै बैठ कऽ हम धोती सब साँप कटल के गर्मी काँची कते फुटलै छै केकरा यौ। घाव भऽ गेलै एकरा लाइटो के जेना जे सौंसे दुनिया छोड़ कऽ हमरा मुँह पर हगि देलक एते आइये कहीं गर्मी लगले हन के गेल हन झड़ा फिरै ले की बात भौजी की भेल देखै छियै हमरा थुथुन के नक्शा हाँ मुंह पर कथी लगा लेली ई कथी लगा लेलखिन हन हम लगा लेलियै हन आँय बाध से एली एक बोरा घास करि कऽ खेत पटा कऽ एली थाकल मारल गेली गाछीमे लाइन नहि चलै तऽ पंखा नहि चललै कहलियै जाइ छियै गाछीमे जा कऽ आराम करब हवा लागै पूर्वा पछिया बहै छै आ जा कऽ नींद पड़ि गेली आ कोन धोछबा धोछिया हमरा मुँह पर जा कऽ हगि देलक से नहि जान गे बाप मैया, रे गे मैया। बाप। मुंह पर के हक नहीं होते धिया पुता कोई जाके बुझा है कतऽ छले सुतल जे यौ अपना पछुआत में गाछी में जतऽ हम सुतल रहै छियै कहियो कहियो तहिठाम रहियै सुतल गे दाय के तऽ घर में किया नहि सुतलखिन तऽ ई गाछी चल गेलखिन देखियौ कहै छै घर में किया रे सुतलियै ये लब लौता रहा कनिया मनिया एली आँय एगो घर दुआरि छै अखन नया धा छै अहाँ दुनू प्राणी के तऽ हम ओगरि के बैठल रहबै घर अंगना में आँय आब तऽ हम भेलियै पुरनिया तऽ आब जेबै अगल बगल के भरि दिन अंगने में रहबै हम ठुसकिन अरे मारबै उ गे सब माय, बात गे तऽ माय। छोड़ू वहीं सुतल लेकिन मुंह पर के हेग देलकै की जाना गेलियै केकरा हेजा एलै मरकी एलै टुनकी एलै टाटी वाला फौती वाला हेजा वाला सबके ये भौजी आँय कैला गाड़ दै छियै हमरा तऽ बुढ़वा पर शक लगी है एहि दुआरे कि उहे देखै छियै साइन कोना खोजि खोजि के हगैत रहैये बाप रे बाप बाबू हाय हमरा तऽ बाबूए उठेलखिन यौ तऽ कहीं उहे बुढ़वा हेक देने होता तब बाद में देख लेने होता अहाँ छियै सुतल मुंह पर हेक के तऽ झूठे पूछ के अपना बचे के लेल कहि देने होत बहाना बना की लेने होत। भेल कनिया बाबू हिनकारा जे नहि पचै छनि ओते भात रोटी तऽ ई कथी लए खाइ छथिन आँय हिनकरा बार बार समझाबै छियनि जे आब बूढ़ वृद्ध भेलखिन आँत हिनकर कमजोर भऽ गेलनि लीवर कमजोर भऽ गेलनि नहि पचै छै आ तब दूगो रोटी बेसी खा लै छथिन आ देखथिन तऽ ई हमरा मुँहके कोन दशा कऽ देलखिन हन आँय तऽ अहाँके हिनकरा हमरे पर शक जाइया की आँय देखी तऽ दोसर के हकतै ई घर में धिया पुता है आँय? ओए। भाइयो के धिया पुता नहीं हमर कनिया तऽ आइ एलै हन बियाह काल्हि एलै बियाह कऽ के ये एहि दुआरे बाबू हिनकरा पर शक जाइ छनि ओहि दिन भरल बोरा आटा पर हेक देलखिन रहए आ हमरा बुझाइ छै पहुँचल हेथिन गाछी उ हिनकरा तऽ बुझाइ उ देल हेतै आ गाछी परसू के खुना में देखले चूल्ही के पीछे में हेक देने छलै ओहि दिन तऽ समधियारे गेलियै तऽ तनी तरुआ बगरुआ खा लेलियै तऽ पेट खराब भए गेलै आ एक एकरो मुंह हफ्ता पर तू हक नहीं होबा नहीं, कोनो नहीं। राज विचार नहीं होत रहा हो बुढ़ा बूढ़ भेल जाइ छै सठिया जाइ छै कैला एते अहाँ सब बेटी बजै पुतोह के छियै मुंह पर लोग चुप जेतै ना। हो गेलै देखियौ किया ने बजबै ने ने कनिया मनिया ले की सोचते हो जे घर में सब हगवा हगिनिया छै नहि तऽ हमरे पर शक जाइ छौ तोरा सब दिन आँय सब कथी हिनकर किरदार उएह छनि कहि देलियनि हन सुधरि जेथिन आबू आँ नहि किछु कहै छनि तकर की माने कहियो कोना मे हगथिन कहियो बोरा पर हगथिन कहियो साइन मे हगथिन हे भगवान हमरा ले चल उठा के कथी ले जे छै से ई सब बात सुनै लए रखने हां छै तऽ चलि जेबा नीक आँय। रहतै कम से कम कोना सन में होगे के नीक न कैला रहतै बजै छै यौ। एगो रोटी कम नहि खाइ छथिन खाइ बेर मे आँ सुअदगर लागल खिन घी लागल छलै तऽ दऽ दियौ तऽ आधा गो रोटी आर भूख लागै छै तऽ खैबै नहि आधा पेट हम खा कऽ दिन रहबै आब हुई बूढ़ सूढ़ भेलखिन आँत कमजोर भेलनि नहि पचै छनि एगो रोटी कम खायल करथिन एना जे हमरा घिनेलखिन हन आँय ओ भाग सुकर से बचि गेलखिन नहि तखन अगर हमरा पता चलतै जे ई हगलखिन हमरा ऊपर तऽ आइ हम हुराइठ दितियनि हिनका चिकन पर हे भगवान जे हगनी हेतै ओकरा जे छै से भोकन्नर नहि तऽ हमरा भोकन्नर तू नहीं हगला नहि का क्रिया क्रिया खाता हाँ जे मर्जी क्रिया खिया ले बाबू हम नहि हगलियो हन। खाता हमर क्रिया खा रहता हे जे हम नहि हगलियो। मरल की बहू के क्रिया खाइ छियो हम नहि हगलियो हन बुझली बाबू तऽ क्रिया खा गेलै जे नहि हगलियै तऽ आखिर हगलक के हमरा मुँह पर आँय केकरा पेट में रोग भेल रहै पेट फुल्ली रुकू ना, बीमारी रुकू धैले ना। रहै गैर कथी ला दै छियै रुक, पूछे देर पर कन कनियो मनियो से पूछे छै सुनू ना हाँ की अहाँ के नहीं गेल छलियै बाहर भीतरी हम कहाँ गेलियै यौ हम तऽ सुतले छियै दीदी आबि कऽ हमरा उठेलखिन हन हम नहि गेलियै झाड़ा नहि फिरलियै हन नहि हम अभी नहि गेलियै हन ओहो, देखियौ हमर कनिया तऽ हगबे नहि केलकै हन अभी तक आब जेबै हाँ अहाँके की लागै जे हम आब जाके जेतै दीदीके देखियौ मुँह हमर पर कनिया देबै? नहि हगलकै हन आब जते मन हेतै तते गारि गारि एहन एहन बिखिन बिखिन देबै ना जे अतरी में तीर जकाँ एहि तऽ पार दिया से ना ओहि पार भऽ जाइ एहन छै कहीं छिच्छा भिच्छा भेलै हन कान जे मुंह पर जाके केकरो हेग देतै एथत गो के गारि एगो दियौ देबे करबै हाँ। ओकरा पिछुआरा में नागिन सांप कटतै ओकरा पिछुआरा में मछगिद्दी कटतै ओकरा ढोरिया डसतै आय ओकरा लकवा धऽ लेतै पिछुआरा में कैले आय, सही बात। बंसर धर लेतै पिछुआरा में बोंगा नंगरिया पिलुआ काटतै बाबा नंगरुआ सिर भऽ पिलुआ। जेतै जे आगे नहि होतै प्लास्टिक वाला एतै तक पिलुआ हमरा लागैया पड़तै। बाजहे पड़तै, आँय? तऽ हमरा तऽ गारि से बीछ लेतै ई सब। दक्षिणिया, यौ एते की एकर भेल? मजाल जे हमरा सुनू ऊपर ना। रहत। की कहलहुँ की कहियो दीदीके गारि नहि दै लेल हमरे लागल छलै झाड़ा हमही जाकऽ गाछे बसवारमे फिर देलियै जाकऽ अच्छा अहें गेल छलै बसबारी में हो हाँ, गेलै। लेकिन हमरा थोड़ी पता छलै कि दीदी ओतऽ होथिन, हम नहि देखलियै ना। तऽ तखनी से गारि सुनै छी अहाँके नीक लगै है? कहने होइ है कि हमरे बुते हगा गेलै, हमही हेग देलियै, जाने अनजाने में गलती भऽ गेलै। दूर तऽ हमरा की पता जेते गारि देतै, तऽ बहुते दै लगलै गारि। अच्छा ठीक है, बात के हम समेट लै छी, अहाँ चुपचाप रहू। ठीक छै। अगर मिल जैते तऽ सात बारना से झटबै, भौजी। बज्जर गिरेबै। गारि कथी लए दै छियै कन? यौ गारि नहि देबै तऽ गोर लगबै, ओकरा आरती उतारबै बौआ बहिन के। आँय? बात ई है, हमर कनिए अहाँके मुँह पर हेक देलक बात के। बाप रे बाप। कनिया, की भेल? के हकि देलक? हिनका आँय? सुनै वाला बात नहि छै, जाथिन जाथिन। हमरा सुनै वाला बात नहि छै तऽ ई अवस्था मे जे अहाँ जे कलंक उठबै छियै, आँय? जाथिन ना, गलती सब हम तऽ जाइ छियै। जाथिन। बाप रे बाप। बुझलियै, कनिया के नहीं मालूम छलै जे कहाँ शौचालय है, तें दुआरे जाके बसबारी में हेक देलकै, अहाँ छलियै सुतल। ये नहीं बा, हम उठेलियै तऽ अहाँ तऽ हमरा कहती। आँय, ये गोतनी दियादनी कथी लए रहै छै घरमे? लोक पूछि लै छै जे कतऽ की छै नहि छै। आँय, ओ तऽ हम एलियै चित पटंग भऽ कऽ सुतल रहै, तऽ कहलियै दिन देखार भऽ गेलै, ससुर भैंसुर के अंगना मे एना पड़ल छै। गलती चलू भऽ की गेलै करबै, दीदी, हमरा गलती भऽ गेलै, आइन्दा नहि हगतै। जा दिअ लहाय लए। बाप रे। सुनू ना। हाँ। आइ दिन के बाद कतौ नहीं जेबी, इधर बाड़ी झाड़ी में झाड़ा नहीं फिरब। देखियो सामने ओनी देखाई है ना, वहाँ पर शौचालय है, कन सरकारी वाला ठीक बनै छै, आइ दिन के बाद हम नहि जेबै, हम बाथरूमे में उहे में चलि जायब। ठीक छै। अरे तऽ जखनी लागत तऽ हमरा उठा लेब, हमरा कहि देब। ठीक छै, ठीक।